जय मिथिला जय मैथिली। अखन हम उपस्थित छी डॉक्टर विनय कर्ण जीके सामनेमे आओर ई बनगाँव महिषीके रहऽवला छथि, जतऽके आराध्य जय बाबाजी संत शिरोमणि लक्ष्मीनाथ गोसाई जी छथिन। जेनाकि अपन मिथिला हमेशा प्रयासरत रहैत अछि कि जे अपन सबके जे प्रवर्तक भेला, आराध्य भेला, हुनका ऊपर जे छै से किछु ने किछु काज करैत रही, किछु बात करैत रही, लोगके बताबी जे अपन की पद्धति छलैए, की संस्कृति छलैए। तऽ एहि क्रममे हिनका माध्यमे समाजके बीच परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई जीके एकटा डॉक्यूमेंट्री, एकटा वृत्तचित्र हिनका माध्यमे हमरा सबके बीचमे आबि रहल अइ। आओर ई लहरि मैथिली मीडियाके सौभाग्यक क्षण छै जे एकटा ओ अपने संत शिरोमणि छलाह आ हुनका जीवनके ऊपर जे एकटा रेखा खिंचलथि हेँ, एकटा साँचा बनेलखिन हेँ, एकटा आकार देलखिन हेँ आओर जन जन तक पहुँचाबयके प्रयास केलखिन हेँ डॉक्टर विनय कर्ण जी, ओ हमरा सबके बीचमे उपस्थित छथि। सबसँ पहिले स्वागत अछि सर लहरि मैथिली मीडिया पर। जय बाबाजी, बहुत बहुत धन्यवाद। ई सम्बोधन छै, जँ अहाँ देखबै प्रातः कालमे जय बाबाजी अगर बाजिकऽ घरसँ निकललहुँ तऽ सर्वत्र कल्याण होइत जाइ छै। ई हम अपन बात की कहू, ई हम आजमा कऽ देखने छी। सर, ई प्रेरणा अहाँके केना भेटल जे संत शिरोमणि परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई जी पर जे छै से एकटा वृत्तचित्र बनबऽके बात केलियै? एकर प्रेरणा हम जखन जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटीमे रही दिल्लीमे, ओहि समयमे ई हमरा सबके ओहि समयमे हिन्दीके बहुत बहुत उद्भट विद्वान सब हमरा सबके सान्निध्यमे छलाह आ हमसब हुनकर कक्षामे रहैत रही या हुनका सान्निध्यमे रहैत रही, तऽ बहुत चर्चा होइत रहै कबीर, सूरदास, तुलसीदास, मीरा, एहि सबपर। ओहि समयमे से संत लक्ष्मीनाथ गोसाईके जे काव्य रचना छै, जे हिनकर साहित्य छै, से अद्भुत छै। एहिपर बहुत रास चर्चा होइत छलै। लेकिन हम जखन अपन विद्यार्थी जीवनसँ बाहर एलहुँ तऽ एकरा हम कतहु हमरा प्राप्त नहि भेल जे ई कोनो कोर्समे भेटय अथवा कतहु विश्वविद्यालयके स्तरपर एकर पढ़ाइ होइत होइ, से नहि जानबामे आयल। बादमे जहन हम शोध एहिपर शुरू केलहुँ तऽ 2012 ईस्वीसँ हम एखन तक निरन्तर एहिमे शोधरत छी। आ हमरा जानकारी ई भेटल जे पूर्वमे पटना यूनिवर्सिटीमे, भागलपुर विश्वविद्यालयमे, दूटा विश्वविद्यालयमे संत लक्ष्मीनाथ गोसाईके रचना सबके से कोर्समे शामिल कयल गेल छलै, करिकुलममे छलै। बादमे कालान्तरमे ओसब फेर तिरोहित भऽ गेलै, हटि गेलै कोनो कारणवश। तऽ हमरा मनमे ई भावना आयल जे जिनकर रचना एतेक समृद्ध छनि, जिनकर साहित्यके संसार एतेक समृद्ध छनि, जे तुलसी, सूर, मीरा आ रसखान एहि कैटेगरीमे छथि, हुनका सबके जतेक जे ड्यू भेटल छनि साहित्यमे से संत लक्ष्मीनाथ गोसाईके भेटबाक चाही। तैँ एहि लेल ई एकर जहन चर्चा हम विद्वतजन सबके बीचमे केलहुँ तऽ कहलनि जे एकर एहि वास्ते जे छै से अहाँके एहिपर लोक पी एच डी करथि, एहिपर शोध करथि, हुनकर जतेक रचना सब छै से समग्र रूपसँ बाहर आबै तब होइ। तऽ पहिने तऽ संत लक्ष्मीनाथके छलथि गोसाई, ओ अपनेमे अद्भुत संत छलाह आ संतके सङ्गे ओ योगी छलाह, ओ एक पैघ प्रकाण्ड विद्वान छलाह, ओ तांत्रिक छलाह, ओ महान साधक छलाह, अष्टांग सिद्ध योगी हुनका कहल जाइ छनि जे ओ अष्टांग सिद्ध छलाह। तऽ एतेक रास जिनकामे गुण छलनि आ बहुत मने गृहस्थ जीवनमे रहैत ओ सन्यासी भेल छलाह, तऽ एहन महान विभूतिके बारेमे जतेक हम पढ़ने गेलहुँ ततेक हमरा ओहिमे लागल जेनाकि हरि अनन्त हरि कथा अनन्ता, ततेक विशाल छनि हुनकर व्यक्तित्व, हुनकर कृतित्व। तऽ हमरा लागल जे एतेक बात जे छै से बहुत मामूली नहि छै आ दू चारि शब्दमे हम एकरा नहि एकर व्याख्यान कऽ सकै छी, बयान कऽ सकै छी। तऽ तैँ हम जखन शिरडी जाइ छी हम साईं बाबाके ओहिठाम, ओहिठाम हमरा ई प्रेरणा भेटल जे संत लक्ष्मीनाथ गोसाईं पर जहिना साईं बाबापर फिल्म बनल छै तहिना संत लक्ष्मीनाथ गोसाईं पर सेहो वृत्तचित्र बनय। किएक तऽ हम जहन साईं बाबाके बहुत रास लिटरेचर पढ़लियनि हुनका बारेमे, हुनकर जीवनी, हुनकर कृतित्व, हुनकर लीलासभ, तऽ हमरा लागल जे लगभग 80%सँ बेसी ओ हमर लक्ष्मीनाथ गोसाईंके से समानता राखैत छथि। हुनकर जतेक लीला, जतेक चमत्कार सब हम पढ़लियै ताहिमे हमरा, आ जबकि लक्ष्मीनाथ गोसाईं से संत साईं बाबासँ पूर्व भेल छथि ओ बहुत रास बहुत वर्ष पहिने। तऽ एकर अर्थ हमरा लागल जे दुनूमे कतहु ने कतहु मिथिलाञ्चलके ओहि भूमिके कोनो ने कोनो सम्पर्क सम्बन्ध हेतै, तैँ एतेक रास समानता छै। तैँ हमरा मनमे भेल जे एकरा बहुत रास चीज नहि कहिके छोटमे एकटा वृत्त चित्र हम मानी, ताकि लोकमे जन जनमे एहि चीजके प्रचार प्रसार होइ आ लोक लक्ष्मीनाथ गोसाईके बारेमे आओर बेसीसँ बेसी शोध करैत आओर बेसी जानकारी लैत, एहिपर संस्थान, एहिमे विद्यालय विश्वविद्यालय एहि सबपर शोध करैत। बहुत रास आदमी जे छै से PhD कऽ चुकल छथि एहिपर। 5टा आदमी कमसँ कम हमरा जनतबमे जे लक्ष्मीनाथ गोसाईपर PhD कऽ चुकल छथि। एक से एक महान विभूति सब छथि जे एहिपर रचना कऽ रहल छथि आओर सब लोग बहुत प्रयास कऽ रहल छथि। हमहूँ एकटा छोट छिन प्रयास केलहुँ हँ जे बाबाजी पर एकटा वृत्त चित्र बनाबी। बहुत सुन्दर बात सर, जे बाबाजी तऽ अपने शोधके विषय छथि, बहुत चमत्कारके बारेमे हमसब सुनने छी आओर अखनो उम्हरसँ जे लोकसब अबै छथि कहै छथि अखनो किछु ने किछु होइत रहै छै। तऽ ई जे वृत्तचित्र अहाँ सब बनेने रहियै तऽ एकरा दादा साहब फाल्के फिल्म फेस्टिवलसँ किछु सम्बन्ध छै, तऽ ओहि बारेमे किछु जी जी, ई वृत्तचित्र पूरा भऽ गेलै रहए 2020मे आ 2021 चूँकि कोरोनावला समय रहलै तऽ तैँ एकरा ओकर जे सेंसर आओर बाँकी जे सरकारी मीडिया या ओकरासँ सम्बन्धित जे एकर प्रक्रिया छै ताहिमे किछु अवरोध भेलै, बाधा भेलै, तैँ एकरा देर भेलै। लेकिन एकर चयन जे छै से एहिबेर 2022के जे 12वीं दादा साहेब फाल्के फिल्म फेस्टिवल छलै ताहिमे एकर चयन भेलै। एहिमे संत लक्ष्मीनाथ गोसाई गोस्वामी लक्ष्मीनाथ परमहंस मिथिलाके अद्भुत संत, एहि वृत्त चित्रके ओहिमे चयन भेलै हँ। ई वृत्तचित्र बनबऽमे किछु परेशानी अहाँके देखऽमे आयल या किछु कि बाबाजीके कृपासँ ई ठीके ठाक भऽ गेल? नहि, एहिमे ई अद्भुत छै। अखन अपने सेहो एहि बातके कहलियै, एखनो किछु ने किछु हुनका बारेमे से सुनबामे अबैत रहैए चमत्कार। हम चमत्कार नहि बुझै छी, हम मानै छी जे हुनकर लीला छी आ जिनका पर बाबाजीके विशेष कृपा छै ओहिमे से भऽ सकै एकटा व्यक्ति हमहूँ होइ। एहि दुआरे जे हम कतहुसँ फिल्म लाइनसँ जुड़ल नहि छी व्यक्ति, हमर लेखन पठन पाठनसँ सम्बन्ध राखैवला लोक, एहि विधासँ हमरा कोनो दूर दूर तक सम्बन्ध नहि। बाबाजी किया हमरा एहि तरफ उद्यत केलथि, किया प्रेरित केलथि, कोना केलथि, ई वएहटा जानै छथि। एहिमे ई वृत्तचित्र बनाबैके क्रममे जतेक बात भेलै हँ, जतेक प्रक्रियागत बात छै, ओकर जतेक तकनीकी पक्ष छै, जतेक तरहक सरंजाम छै ओकरामे, एतेक तरहक व्यवस्था, ओकर कलाकारके जुटान, ओकर कोनो कोन लोकेशन पर फिल्मके शूटिंग हेतै या केना हेतै, ओ आदमीके हेता, केना ओहि व्यवस्था हेतै, गाड़ी कतऽसँ हेतै, कतऽ जा रहल छी हम, कतऽ पहुँचब, ई सब चीजके व्यवस्था हम केनिहार नहि रही। ई सबटा कतहु ने कतहु हमरा हर क्षण लागल जे हर कदम पर बाबाजी स्वयं रहथि। बहुत जगह दूटा घटनाके हम मुख्य रूपसँ एखन अपनेके सङ्ग उल्लेख करै छी जे हमरा सङ्गे व्यक्तिगत रूपसँ भेल अछि आ हमसब एहिमे पूरा टीम हमसब ई अनुभव केलहुँ हँ। आ हमरा टीममे बहुत रास लोक छलै, पंडित हरिश्चंद्र मिश्र छलाह, मोहन दर्शन छलथि, रामसेवक ठाकुर जी सनक कलाकार छथि, संजीव झा सनक कलाकार छथि, अक्षय खान छथि, बहुत रास लोक छथि जे एहिसँ जुड़ल रहला हँ आ ओसब जाहिठाम जाहिठाम हमसब गेलियै बहुत जगह ओसब हमरा सङ्गे गेला। एहि क्रममे दूटा प्रमुख बात भेल जे एक बेर हमसब, अहाँ सबके जानकारी हैत जे बनगाँवमे जे बाबाजी कुटी बनल छै आ बनगाँवके सङ्ग सङ्ग आओर जगह लखनौरमे कुटी बनल छै या फटकीमे बनल छै, सिंघियामे बनल छै, परसरमामे बनल छै, बहुत रास कुटी सब बनल छै। ताहिमेसँ अधिकांश कुटीके निर्माण सकलपुरा ड्योढ़ीके राजाके द्वारा निर्मित छै। लक्ष्मीश्वर प्रसाद सिंह रहथिन, हुनका द्वारा निर्मित आ बादमे हुनकर संतान सब संतति सब भेलखिन जे देखरेख केलखिन, ओकरा आगू बढ़ेलखिन। तऽ ओहिमे बाबाजीके बारेमे जानकारी लेबाक लेल हमसब सकलपुरा स्टेट जाइत रहियै एक बेर, ओहिसँ पहिनो जा चुकल रहियै लेकिन दोसर बेर जे जाइत छलियै ओहि क्रममे हमरा सबके लागल जे रास्ता भुतिया गेलियै या बीचमे बहुत पैघ जाम भऽ गेलै। आब जाम एहन भऽ गेलै जे लागलै जे आब हमसब पहुँच नहि सकब। दिनमे लागलै 2 घंटा 3 घंटाके जाम, बहुत भयंकर जाम छलै, कतहु रास्ता नहि छलै, एक तरफ सड़क बनैत छलै, एक सड़क ऊँच छै, गाड़ी नीचाँ नहि उतरि सकै, एहनवला सिचुएशनमे हमसब फँसल छलहुँ। आ ओहिठाम अन्हार होइत छलै, अन्हारमे जा नहि सकैत छलियै, ओ काज नहि भऽ सकैत छलै। तऽ ओहि समयमे अचानक कतहुसँ कोनो एकटा डस्टर गाड़ी एलै हँ, ई हमरा ध्यानमे जे नाम ओहि गाड़ीमे डस्टर लिखल रहै, ओ डस्टर गाड़ी, ओहिमे से ओहि गाड़ीके जे ओनर रहथिन या जे रहथिन ओकर मालिक, ओ उतरिके अयला आ हमरा सबके कहलथि जे अहाँ एहिमे किया छी, अहाँ हमरा सङ्गे चलू, पाछू हमरा पाछू चलू, अहाँ एम्हर एहि दऽके नहि जा सकै छी। नहि हमरा हुनकासँ परिचय यऽ, नहि ओ हमरासँ परिचित छथि, लेकिन ओ कहलथि नहि हमरा पाछू पाछू। हमहूँ सब बिना कोनो आओर आगू पाछू सोचलहुँ ओ गाड़ीके पाछू बैक करैत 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 वापस एलियै हँ आ ओ हुनका सङ्गे घुमि गेलियै। ओ कोन कोन रास्तासँ कतऽ कतऽ दऽ कऽ लऽ अनलथि हमरा सबके मेन रोडपर, जे हमसब नहि बुझि सकलियै। आ ओ धुआँ गर्दा उड़िया रहलै तेहन तेहन रास्तामे रहै। आ बादमे ओ गाड़ी कतऽ विलुप्त भऽ गेलै हमरा सबके नहि पता, दोबारा फेर नहि भेट पेला ओ कहियो। आ ओ रास्ता हमरा सबके ओहि जगहपर छोड़ि देलक जाहिठामसँ हमसब तुरन्त सकरपुरा ड्योढ़ी पहुँच गेलहुँ, ससमय पहुँच गेलहुँ। सबटा काज बड़ा नीक ढङ्गसँ भऽ गेल। ई हम बुझै छी बाबाजीके कृपा छै। अहिना एकटा आओर घटना छलै जे हम बहुत रास घटना छै, लेकिन एक घटनाके आओर चर्च करै छी हम। 2016 के बहुत रास जाड़क मास छलै, दिसम्बर जनवरीके महीना छलै कि 2015 छलै। बहुत खूब घना धुंध रहै ओहि समयमे। 4 लेन पर हमसब गाड़ी लऽ कऽ चलैत छलियै, अहिना शूटिंगके क्रममे कतहुसँ जाइत छलियै। अचानक लागलै जे एकदम जीरो विजिबिलिटी छै, दूर दूर तक कतहु किछु नहि सुझाए पड़ै, हुए जे कतऽ सड़क परसँ नीचाँ खसि पड़ै। ओहि समयमे सड़क पूरा नहि बनल छलै, गड़बड़ छलै ओहि समय रास्ता। आब अथाह अबूह भऽ गेल। तऽ हमरा हमरा सङ्गे पंडित हरिश्चंद्र मिश्र छलखिन, हुनका कहलियै पंडित जी आब की हेतै, आब तऽ बाबाजी रक्षा। कहलियै अहाँ चिन्ता नहि करू, बाबाजीके स्मरण करियौ। बाबाजीके स्मरण करैत 200 मीटरके विजिबिलिटी अहाँके तुरन्त भेटत। ई ओ कहलनि पंडितजी। पंडितजी बहुत पैघ भक्त छथिन बाबाजीके, बहुत पैघ साधक छथि। ओ हमरा सङ्गे हमेशा रहलथि। ओ जखन रहै छथि हमरा लागै बाबाजी हमरा सङ्गे चलि रहलथि, रहै छथि। आ ई प्रत्यक्ष भेल जे तुरन्त ओहिठाम 200 मीटरके विजिबिलिटी भऽ गेलै। आ तकर बाद हमर सब गाड़ीके आगू आगू ओतेक दूर खाली हमेशा चलैत रहलै जा तक कि हमसब अपना जगहपर नहि पहुँच गेलियै। ई हम बुझै छियै ई सब बाबाजीके लीला छियै, चमत्कार जे कहबै अहाँ तऽ चमत्कार छियै, नहि तऽ ई लीला छियै जे हमरा सबके समयमे आ अनेक भेल। लोकेशन वाइज कतेक जगह भेलै जे आब ई कतऽ हेतै, ई जङ्गल कतऽ भेटतै जे हमरा काठमाण्डूमे शूटिंग करैके छै। ओहिठाम हमसब काठमाण्डू एखन जा नहि सकै छी, ओहिठाम दिक्कत छै किछु, ओहिठाम से मधेसिया ई मतलब आन्दोलन चलैत छलै, हमसब ओहिठाम नहि शूटिंग कऽ सकै छी। ओ जङ्गल कोना हमरा सबके अपना बनगाँवके आसपासमे सबटा जङ्गल उपलब्ध भऽ गेलै, पूरा शूटिंग भेलै। आ अपना देखबै अहाँ तऽ कतहु अहाँके नहि लागत जे ओहि जङ्गलसँ कम छै, कतहु पतो नहि चलत अहाँके जे हमसब कोन जङ्गलमे शूटिंग केलियै। ई सब बात बहुत रास एहन भेलै हँ घटना, आओर अनेक रास घटना। एखन तऽ गाँवमे तऽ रहिते छी, तऽ बनगाँवमे अहाँ सबके बुझल हैत जे कुटीपर रोज ओहिठाम हुनकर बिस्तर जे छै से सिमटि जाइ छनि, लागै छै जेना बाबाजी रातिमे एहिठाम विश्राम केलथि हँ। भोरमे हुनकर खरामपर दाग बुझाइ छनि। एखनो ओहिठाम जे गाय मालके लऽ कऽ लोक जाइ छै, किनको कोनो दिक्कत होइ छै गाय मालके, ओहिठाम लऽ जाइ छै, नीर पियाल जाइ छनि, पंडीजी दै छथिन, ओ ठीक भऽ जाइ छै। बहुत रास बात एखनो छै जे प्रत्यक्ष छै। जिनका आस्था छनि बाबाजीके प्रति, जिनका समर्पण भाव छै, जिनका ओ सदिच्छा छनि भीतरमे, जिनका एहिठाम बाबाजी बसै छथिन, तिनका लेल बाबाजी सदैव तैयार छथिन। ई हम फील करै छी, नहि तऽ हमरा सनक अकिंचन आदमीके बाबाजी कोना एहि अथीमे अनितै। जे बहुत सुन्दर अहाँ बाबाजीके जे खैर ओ तऽ जे मानैत कहबे केलियै अहाँ जे जे मानै छियै, जे देवतामे विश्वास करै छियै, ओ दूतमे निश्चित रूपसँ देवदूत छलखिन, ओ दूतमे निश्चित रूपसँ विश्वास करबाक चाही। आब ई रिलीज कहिया भऽ रहल छै, कखन, कहियासँ? एखन तऽ खाली ट्रेलर चलि रहल छै। जी देखियौ, बाबाजीके ई वृत्तचित्र बनिके तैयार छी, सेंसर बोर्डमे चलि गेलै हँ। सेंसर बोर्डसँ एकरा कखनो आब क्लियरेंस आबि जेतै, ओकर सर्टिफिकेट आबि जेतै। ओकर व्यूइंगके वास्ते हमसब वेट कऽ रहलियै, कखनो हमरा सबके मैसेज आबि जेतै। हमसब अपना दिससँ एकर एकटा प्रीव्यू 12 जूनके निश्चय केलियै हँ जे 12 जूनके पटनामे एकर प्रीव्यू रखबै, प्रेस प्रीव्यू, जे सबगोटे मिलके एकरा देखिए, एकरा एसेस करिए, एकरा पर कहिए। एहि दुआरे जे सबके ई जनतब देबाक लेल हम ई प्रीव्यू राखि रहल छी, अदरवाइज केवल रिलीज कऽ दैतियै। जे अपने सब जे बाबाजीके भक्त छियै, जे मीडिया पर्सन्स छियै, जे एहि विषयमे रुचि रखै छियै, ओ सब गोटे आबिके ई चीज देखियौ जे बाबाजी पर जँ एहन काज भऽ सकै छै, हमरा सनक आदमीसँ जे कतहुसँ किछु नहि छी से अगर कऽ सकै छी, तऽ जे एकसँ एक साधन सम्पन्न लोकसब छथि एहि दुनिआँमे, मिथिलाञ्चलके अपन बाबाजीके भक्तसब, ओ सब की की नहि कऽ सकै छथि। बाबाजीके जे विषय छै, बाबाजी अपनेमे अगम अपार छथिन। हुनका पर अगर लोक चाहि लिअ तऽ सैकड़ो एपिसोड टीवी सीरियल बनि सकै छै, हजारो करोड़ रुपैआके इन्वेस्ट कऽ कऽ एकटा पैघ फिल्म जे ओ टी पी पर ओ टी टी पर रिलीज भऽ सकै छै, एमेजनपर रिलीज भऽ सकै छै, ओहि सब टाइपके एतेक पोटेंशियल छै ओहि सब्जेक्टमे। हमर उद्देश्य जे हम ई सबके खाली अहाँ सबके ध्यानमे आनी जे पाइ बहुत लोकके छै, पाइके आब कमी नहि छै दुनिआँमे, लेकिन ओहि पाइके जँ अहाँ एहि दिस मोटिवेट करबै, एकरा कनि डाइवर्ट करबै तऽ मिथिलाञ्चलमे एकसँ एक विभूति छथि, एकसँ एक रत्न छै। विद्यापति होथि, सन्त लक्ष्मीनाथ गोसाइ होथि, याज्ञवल्क्य होथि कि मण्डन होथि, बहुत रास एहन विभूति सब छथि जिनका पर अगर एहि तरहसँ रुचि लऽ कऽ लोक छोटो छिन बनाबै आ पैघो बना सकैए, मतलब छोटसँ छोट आ पैघसँ पैघ, विशालसँ विशाल चीज एहिपर बनि सकैए आ ओ व्यावसायिक रूपसँ से उपादेय हेतै, ओ लाभदायक हेतै। हमर कहबाक तात्पर्य यऽ, एहि लेल इएह सन्देश हमर अछि जे सब एहिपर सबगोटे ध्यान देल जाउ। मिथिलाञ्चलमे ने पुरुषार्थके कमी छै, ने सामर्थ्यके कमी छै, ने पाइके कमी छै, कोनो चीजके ध्यान देबाक आवश्यकता छै। ई एकटा छोट छिन हमर प्रयास अछि। एहि माध्यमसँ सबके आमन्त्रण अछि जे सबगोटे मिथिलाञ्चलपर ध्यान दियौ, जे मिथिलाञ्चलमे बहुत रास चीज छै। अपन सब सभ्यता संस्कृतिके हमसब ऊपर आनी आ हमसब पूरा दुनिआँमे ई चीजके सिद्ध करी जे मैथिल संस्कृतिसँ विशाल, ओहिसँ पवित्र संस्कृति कोनो नहि छै। ओ वएह जरूरी छै जे आइ काल्हि सब बाल बच्चाके ओ चीज बुझबाक चाही जे माय बापके आदर कोना करी, गुरुके आदर कोना करी, जाहिपर आगू दुनिआ टिकल छै। नहि तऽ सब दुनिआ तऽ सौँसे मारकाट मचल छै। हमहीँ सब छी जे शान्तिप्रिय छी, दही चूड़ा खाइ छी, पान मखान खाइ छी, ओकर सेवन करै छी आ शान्तिसँ रहै छी। एहिठाम पढ़ैमे, एहिठाम ज्ञानके, एहिठाम हमर सबके ज्ञान परम्परा एतेक विशाल अछि, एतेक अक्षुण्ण अछि जे ओकरा बस एक एकटा चीजके हमरा एखने हालमे हिनका बारेमे पता चलल, पंडित बच्चा झाके बारेमे। आ पंडित बच्चा झा सनक विद्वान आदमी संस्कृतके, जिनकर एक पंक्ति दू पंक्तिपर जे छै से वॉल्यूम ऑफ बुक्स लिखल जाइ छै, आ ओ दोसर आदमी ओहिठाम गुजरातमे ओ ओकरा प्रकाशित करै छै, छपै छै। हमरा सब सबमे तेहन तेहन पोटेंशियल अछि। तऽ सन्त लक्ष्मीनाथ गोसाइ छथि, रतन झा छथि, बच्चा झा छथि, बहुत रास एहन छथि जिनका पर काज कयल जा सकैए। पंडित लालदास छथि, पंडित विद्यापति छथिन, महेश ठाकुर छथिन, बहुत रास एहन छै जाहिपर अहाँ काज कऽ सकै छी। तऽ सबसँ निवेदन हमर करबद्ध प्रार्थना अछि जे परमहंस लक्ष्मीनाथ गोसाइके एहि वृत्तचित्रके देखिकऽ अपनेसँ प्रेरित होइयौ आ सब गोटे मिलके मिथिलाञ्चलके कल्याणके लेल से उद्यत होइयौ, अपन प्रयास करियौ। बहुत बहुत धन्यवाद सर। आओर सब गोटेसँ लहरि मैथिली मीडियाके माध्यमसँ आग्रह करब कि हम साक्षात्कारके लेल उपस्थित भेल छलहुँ हेँ सर लग, आओर अहाँसभ जे प्रीमियर हेतै 12 जून सर कहलियै ने? जी। 12 जूनके प्रीमियर पटनासँ प्रीमियर हेतै आओर अपन सबके चहटगर कलाकार, हास्य मंचक कलाकार आओर साहित्यिक कलाकार, आइके कहियौन जे साहित्यकार सेहो भऽ चुकल छथि, श्रीमान राम सेवक ठाकुर जी, संजीव जी, बहुत लोग छथि एहि वृत्तचित्रमे जुड़ल। तऽ सब केओ देखियौ आओर बेसीसँ बेसी प्रमोशन होइ, लोग जन जन तक पहुँचाए, संवाद पहुँचाए। बहुत बहुत धन्यवाद।